एहिठिना जे छै बहुत रंग के हरा भरा सारा चुरंगी। जे एकटा छोटका किसान देख सकै छै जहिया ककरा शौक हेतै जे एते 60टा बोझ छोपल। अखन हम छी राजविराज शिवधान टोल के एकटा चौरी में छी आ चौरी के दृश्य देखबै छी। चौरी में एहिसँ पहिने तऽ धान छलै पूरा हरा भरा छलै। जे एकटा छोटका किसान देख सकै छै जहिया एकटा छोटका किसान के भारियो लागि गेल हेतै बोझ। कते भारी छै बौआ? भारी लगै छौ? जे राख तऽ बोझ कतऽ राखबी? देख सकै छै कते बड़का बोझ लेना छै, कतेक बड़का किसान छै। देख दियौ मुँह कान एक बेर, एक देख सकै छै एक किसान के मुँह। धान काटि कऽ जे छै एहि कथा राखना छै, अखन थोपना नहि छै। साइकिलो पर देखै छै जे उगि रहल छै धान काटि कऽ, धान कटाइयो भए रहल छै, लारो बनाइ भए रहल छै, उगाइयो भए रहल छै। एहिठिना जे छै बहुत रंग के हरा भरा सारा चुरंगी देखे लग पाबै छै। एहिठिना जे छै पूरा खेत हरियाणी छै, मैथिली परंपरागत। ककरा शौक हेतै जे एते 60टा बोझ छोपल? एक दिन में 60टा? एकटा, एक दिन में 60टा बोझ छोपल गेलै। ई पूरा ई जते ई कोलाम छै सब? हाँ, हाँ। आइए एक गोरा में। एक गोरा में असगरे करि लेबै। असगरे। कखन से करै छी? भोर से। आब भए गेलो केना? भए गेलै, लास्टे छै। लास्टे छै, सब भए गेलो सब ठेका। 106 बोझ ओतऽ लाह बान्हल। बनेल दै गेलो। 106 बोझ ओतऽ धान बान्हल छै। एहिमे पानि लाबै छै मियाँ? एहिमे ठंडे रहै छै पानि। पूरा पूरा ठंडा रहै छै आ पानिमे स्वादो बहुत नीक हेतै। पानि छेबे करल छ, कनिए पी लै छौ, केहन लगै छै। पूरा ठंडा छै, नहि गरम भेल भरि दिनमे। ई ले, एहिमे खाना लाबना चाही। पुरना जमाना के बात छेबे करल छौ ने? नहि ठीक छै।